तखनी से तोरा घास देलियो खेलहे ने खेबे पीबे खाय पी पुष्ट रहबे तब ने चलते आबै छै बेटी जमाय सब चलते ओकर बाद एक सप्ताह के बाद खाय पी के रहबे तब ने। प्रणाम चाचा कलाम। राम राम बाबू। और सब कहो चाचा? बढ़िया छै, हे मुर्गी खिला रहल रहियै। ले भैया। हाँ? इसला बाजे कहाँ छै? अरे हम बोलले तो जरबी तब ने करिए, अपना गांव में शादी छै। ले भैया, ले भैया। नहीं, ई रखले छियै। करिया की चाचा ई मुर्गा बेची ने दो? नहीं नहीं नहीं। जे बता देबो ला लियो, मतलब दे दे ने। अरे ना। तोतला चुपचाप रहो ने। बेटी जमा हमरो रहै छै, ओकरे लए हम एकरा रखले छी बहुत प्यार से। एकरा ने एकरा नहीं बेचबै। मुर्गा खा के मन कर छै, बेची ने दो। नहीं नहीं नहीं। पैसा ले ला। पैसा वैसा नहीं। मुर्गा ब्राउन मुर्गा छै। ब्राउन ले ला पैसा। ना, ये बेटी जमा हमरो अभी रोज हम ओकरे रख ले छी। व्यापारी ओ, कता ले पैसा ला। देबा? हाँ, ना। व्यापारी से बेसी पैसा देबा, ले ला, बेच ले। नहीं, नहीं, कत्तो हजारों टका के हम तैयो नहीं बेचबै एकरा मुर्गा। ठीक है। पैसा ले ला मतलब। जरूर जा, पैसा ले ला। नहीं, नहीं, हम ई मुर्गा बेचबे नहीं करबै। जो एना मुँह देखी क्या मुर्गा तब देबो तोरा। एना मुँह देखी के मुर्गा खिया ने देबो। भाग, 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 भाग। चल ले तो तू। निकल। चल। ए भैया। हैं? कलमिया छै, कलमिया, एगो बुट्टी उट्टी ने तू खाय ले। बड़ा मन करे छै हमरा मुर्गो खाय के। तो तू कोनो भांज लगा ने। भैया तलात ननबै ने ताल त एतले तो दात त एतले थिलेबे। हाँ। देत लियो। ताल त पतो न लागल, देत लेबे इतला मियां ते इतला मियां नाम। सलाम कलम चाचा। ओ जो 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 निकल। सलाम नबी बस। हां जो। देता है। कलाम के मुर्गा खेते सरवा सब भोटी तो ढेर दो। निकल। प्रणाम कलाम भाई। हाँ प्रणाम पंकज भाई। केना एना एलो आइ देखै छियौ? सहेंद्र बाबू कन जे छै ने भगत छिकै। अच्छा। आ वहाँ खसिया के मीरा साहब के दैल पड़तै। अच्छा। तऽ हलाल करै लए ताकि मुसलमाने चाही ने, तो वहाँ जइयो हलाल कर दियौ। अच्छा अपने सहेंद्र बाबू? हाँ। अच्छा ठीक छै। कै गो लड़का लेके आबै जेबै? जे 5-10 गो लड़का होगा नेने जइयो, अपन बनबै लए आना चाही, बना करके बस खाय पी लेतै चलि लेतै। ठीक, ठीक। हमे जाइ छियौ ने, लेकिन चलि अइयो टाइम से। अच्छा, ठीक। में जाना छै। ठीक, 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 जा। अइले। अते बने दी। यही बना, यही। यार, खटखटाबै छै। ला। ए तोतरा काट। ए तोतला, तोतला, ए तोतला, काट। हम पास नहीं चलेबो, मैं नहीं काटबो। हम्मे काटबे ने। काटे। पकड़े। हमें पाप नहीं चलाबे त अपना कपाल पे। छो मार दियो पूरा। हां? हां। हे बाबा। हे भैया। हां। मुद्दा बन देलो। बन नहीं गेले बढ़िया से जा। तीत देले, तीत देले। की बोले तोतला? तीत देले भैया, तीत देले। और सिज गेले। हां। और आज दे। आवाज दाइयत रहे देखो। मनीषवा बढ़िया से दी, बढ़िया से। तीत देले भैया, तीत देले। उठबो न, नेताले, थना नेताले न। ए बढ़िया से लार ने रे। कलम में आ जेतै ने अभी घर। ओकर तऽ कतौ की दमाद जी, दमाद जी दर्द लेकिन दमाद तऽ खिलेते है लेकिन खोजते है नहीं तो दे देते। इतना बढ़िया सिझाबी नहीं, आंच लागे छै रे, थापे दे देबो अभी। ती देले हो। कते तोरा कम दिया? सिझा बढ़िया। अरे की करे छै रास्ता पर तो सब? हां कलम चा। हां तो ही सब छै। मुर्गा बनबै छियै हम। मुर्गा। तुतलू, तुतलू, तुतला मंदिर नहीं देलो, तो तुतले हम तीन एक नहीं ले लिए। तू ततला की बोले? बढ़िया से बोल ने, कलम चा छी, बड़ा बुजुर्ग आदमी छै। कलम चा, अब ने दू गो पीस खा लेल जा। नहीं, की खेबै हम? देखे झटिया से लिए रात भऽ गेलै। हो, आबो न, आबो न। आबो, आबो, आबो। ए, कलम चा। आबो। आबो। एक दू गो पीस देखो ने, मतलब देखो, तू ही चच्चा लोगों के मन होते एगो बड़का चच्चा। अगर दू पीस खा लेबो त हमरा घटि नहि जेतै। आ दोसर दिन तहूँ खिया पिया देबो। सही बात। अब ने बन एक दूगो पीस वैसे खा ले। स्वभाव तो तोरा अच्छे छौ, लेकिन ए, भूख नहीं कलम लगलो। चा। अब ने दू दू अच्छा, पीस कह खेबै। कहै छथि, साइकिल लगा। लगाबो न, लगाबो न साइकिल। अब आ। बढ़िया से लाग। अच्छा थे। मां देख देलिया देलो नहीं है, पैतो देलिया नहीं देलो ना तुतलू तो। बता देलो। ए, जा रहिए बाजार, भए गेलै बैठो, लेट, बैठो। अब सब्जी उब्जी। मनीष। तब, तब, तब। बाल्टी में पानी दे रखना रे। कहाँ से अनले मुर्गा? बाजार में ले लिए, तोरा कहलियो नहीं देलकै, लेकिन कैसे क्या टका किलो देलको? देलकै 220 टका किलो। सस्ते देलकै तैयो। अरे ओ मुर्गा जो ने छै बेटी जमायल रखले छियै, हम एली नहि देलियो। हो ओकरा रहन दो। तो बात नहीं थे तो ना भूल तू तो गलती भए गेलै तो मत तेल दियो हमरा ते। की चावल तोतला ला, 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 ला। सुनलियै, ला, बस भए सुनले गेलै। नहि पड़लियै। सुनला एम एक दो पीस दही। देखै छियै बनलो बढ़िआँ नहि बनल। बुझा रहल छै। बस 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 चाचा एक के दूगो पीस के दे खा। बहुत मतलब बहुत भए गेलै हमरा लिए। खा खा जल्द धाय धाय खा। चलू सब लग खो ने। नहीं खान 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 हमें खान तो खा हम खान सबटा साथे खा लेबै। तो था हमही खा लेबै। खान बोल बढ़िआँ दू लागै आदमी छै। भेलो तोरा से पहले चला ना, बोल आदमी पहले नहीं तना था। बिस्मिल्लाह। खाना हमहूँ आर खाइ छी। बढ़िया बनलो छौ। छै ने मस्त। हमर तोतू भैया बनेने छै। ब्राउन बनलो की छौ। भैया? एकदम एक नंबर बनलो। ई हमर ले हाथ ले से तहूँ तला सब खो। छियै, हाथ से तला। मुर्गा तऽ एकदम ब्राउन बनलो छै, मजा आबि गेल। कलम चा पीछू में घाव भए गेलै बड़ा अजब टाइप के। बढ़िया से खा, अपने समझ के खा, बढ़िया से खा एक के दूगो आ पीस। तलीम भैया भात दिया, टोली मतलब तलीम तो भात दिया। ना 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 भात उतना बहुत छै यहाँ। बहुत छै ना, इतने टाइम खा लेते। खा खा खा। लेट पीस दिया, लेट पीस। आ लेग पीस छौ तऽ दही ने। लेग पीस आब नहि छै, दूटा रह, दू दोनों तोरा दे दियौ। आब कहाँ छै ले तो तोला आब के लेग पीस होइ छै 10 गो छै एगो मुर्गी में हत्ते छियौ की रे? दू तो ते ने दू गो छै एगो देलियौ फेर देलियौ एगो। दूटा दू तो ते। मुर्गा तऽ एकदम स्वादिष्टे बनलो छै, जकरो कोई जवाब नहि छौ। रख ने रख ने, ओ तऽ खूब छै चाचा। ई मुर्गा रहि गेलो हमरा पर उधार समझी ले, कर्ज रहलो। हो कर्ज कोनो ने तोय खा ना, ना, ने। सुना ना। कर्ज उ कोनो ना पाप उप ने चढ़ाबा। अहो तो चाचा छौ तोरा सोचलिए दू पीस खिया दै छियै। अच्छा कोई बात नहीं। उ जे मुर्गा देखले रहे तकरा बारे में तो कह कत्तो पैसा तोरा दे दहन। हाँ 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 हाँ। उ मुर्गा जब हमरो बेटी जमा एते ने तब तोरा सबके दावत देबो, दू दू गो के तोरो सबके देबो। कथी हो? मतलब दू दू गो पीस तोरा सबके खिलेबो। ओ हम बना के। अच्छा ठीक है, जबे ने खाय ले। हमरा लेट पीस के एकरो लोन पीस। ना ना लोन पीस लोन ना लेग पीस लेग बेटे ले ते मतलब लेग पीस लेग पीस। खोन तहु सब खोन ले खोन, हमरा कल्ले खाइ छै, हमरा अच्छा नहीं लागे छै। ना ना चाचा ते खान हमारा भी जाने छो लेटिंग करके तब खाइ छी। लेकिन क्या खाइ? मतलब पहले जाइ छियै साफ सुथरा होय के तब खेबै, मतलब पेट कुछ खाली होते तऽ पचतै ने। मतलब दादा थे बे दादा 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 ई कुछ अब हमसे बोलते रहे छै बढ़िया से दादा बोल। बड़ी बात ले तोरा बोलतो तोरा की रे बात सही छै नी? कुछ सही। गाली मारते कुछ कुछ कहते रहतो। चलो मारते मारते ना। चल उतार अब सीजी गेलै। दिदले आदा तैयो देले तलीम भैया तोली मतलब चल तलीम रख। तता देख छौ कहीं से कहीं बोलै छै। की करबै ऐसे होइ छै। खोन तहु सब खोन, तहु सब खोन। नहीं लेकिन चाचा में तब दादा थे दादा दादा। लेटरिन करके आबै छै ने तऽ कुछ ज्यादा खाइ छै, इएह बात छै। खाना अब हमर चलबा एकरा झप भौन तब भौन बस एतना तक खा लियौ हमर। या मालिक मुर्गी कहाँ गेलै हमरो? सद्दाम मुर्गी कहाँ गेलै? लागै छै सरवा सब हमरो मुर्गी छै ने, लागै छै हमरे मुर्गी लागै छै, हमरा नहि खिला देलकै। आ सरवा सबके छोड़बै नहि, हमरे मुर्गा हमरे खिला देलकै। आ छोड़बै नहि सरवा सबके। ओ कुसु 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 ए बाहर निकलो, मरी गेलो किया? की बात छै, की बात छै? तोरा बेटा ई घर मालिक और नहीं मारलकै, मुर्गा खा लेलकै हमरो। कल ले रखले रहियै बेटी जमाय ले। केना खेलकै तोरा मुर्गा? चोरा खा गेलन तोरो बेटा सब छिनार छै करन एलन सोन चाहे मुर्गा मंगेले नहीं देलियन, बस चोरा लेलखन राति। हमरो खिलेलखन बोल के बड़ी हटिया से गोपालपुर से कलिए हटे के अब चाचा खाय ला, बस हमहूँ खा लेलियै। जब तो हम मरेबे करना त यहाँ काट के मुर्गा चाहिए हमरा। तो खैला ना मसला आर की तोरा बाप देलक पैसा मसला चल गेलै। अरे कम पलायन करेला ते दी तो दे तो त नया दित्ती दी दित्ती। सार चुप लाइ छौ कलमा मिया त नै चली गेलो। हां ते त त त त नै था हे गेलो चुपचाप तू बाबू छबो कलो नहीं छै बाबू। अरे सार केकर मुर्गा खेले रे? कहाँ मुर्गा की रखलिए बाबा? तऽ वएह लेके रहतै ने। के वएह देने रहे बनबै लए। वएह देने रहे। हाँ कल के बना हमहूँ खेबो। हमरा चुतिया हमरा तऽ देती तोला तो बढ़िया ला देतो तो अपना हाथ बला तो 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 चुपे रह। सार बौका बहुत होशियार छै। वएह देने रहे बनबै लए। वएह देने रहे। हाँ। 50 गो टको देलकै, तेलो नहि हेतै। पैसा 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 बेटी चोदान तन बेटी चोद केहन बाप बनलियै, तीनों बेटा सार कुपात्रे निकलले। कभी ओकरा फोन करि देलकै ओ छोड़िया के बाप अबै छै कहै लए, कभी माय आबै छै कहै लए। आइ सार ओकर मुर्गे खा गेलै। की करियै, एहन बेटाके तऽ भोग दए देना चाही सार सबके। बेटी चोद निर्जो निकललै, दौगले निकललै, पूरा जुल्फी बनाए के मोकिया तरह लागल कि कोई ककरो से बियाह नहि करतै कोनो छोड़वा से। टिक्का लगा लेलको टिक्का। हमे तऽ कहलहुँ भैगन चोदा सब सिनूर पिन्हल कर। ऑटो कीन के देलियै, ओ नहि चलबै लए चाहै छै। एगो बेटी जो बिल्ला छै, कभी नहि कमा के दै लए चाहै छै। कभी ओहि स्टूडियो गेलो, कभी ओ स्टूडियो गेलो। कहिया यहाँ कमेतै, अपन जिंदगी के पालन हारी करतै? तब बाप तेरा जींस आर शर्ट पिन्ही घूमै छै। बेटी जो बेटा दगला सब हमरा हीरो नहि बनै दै छै। आ एकरा सार आर के मारबै। निकल रे, निकल बेटी सरला सब, निकल घर से, निकल। जा छियै, निकल। पहिले हे साला पुआ, निकल, बांध कर, बांध कर, बांध कर। एहन दाँत तऽ हम दैले मारै छी तली। बेटी चोद लागै छै गोर में लोहा सेट कर। ई दोनो भगवान से भाई ने भागला। आ बाहर भगवान चोद तोरो तोरो केहन हुत्था मारे इसको, प्लास्टिक के तोड़ी देबो।